दर्शकवृन्द यति बेला किसानलाई चटारो छ किसानले खेत जोतेर तयारी अवस्थामा राखेको छ तर किसानलाई यति बेला न त मलखाद भेटिरहेको छ न त बिउ बिजन नै विलेकमा अर्थात डिलरहरूले जताततै चर्को मूल्य लिएर मलखाद बिक्री गरिरहेका छन् अब दस किलो लए कऽ हमरा सबके दसो कठामे होइ छै सरकार बहुत बड़कामे छै हमरा सबके देखि जे खेत तर सबकिछु तैयारमे छै आ वएह खाद वएह स्टाम लगल खाद यदि विलेकमे सदस्यतासँ मिल रहल छै 4500 रुपैआमे राजबिहारमे ऑल सदस्यतामे खाद भेटै छै मतलब वएह खाद हमरो सबके डीलरमे अखनी उपलब्ध नहि भए रहल छै यदि खाद नहि मिलै छै तऽ डीलरमे फेर अयलै केना कऽ खाद नेपालके स्टाम लगल वएह खाद केना ओ डीलरमे उपलब्ध भेलै खादे नहि छै फेर उपलब्ध केना भेलै स्थानीय सरकारले मल र बिउ उपलब्ध गराउनु पर्नेमा नेपाल सरकारको खाद सामग्री केन्द्रले मल र बिउ उपलब्ध गराउने सट्टा यहाँका किसानहरूलाई यति बेला मल खाद नदिँदा उनीहरू एक आपसमा तड्पिरहेका छन् र कृषकहरू बनिरहेका छन् हामी कहाँ जाने लेकिन हमरा सबके किसान के लेल में सरकार के तरफ से जे रेट होना चाहिए से नहीं मिले विलेक से खाद भेटे अहिले मुल्क में 3 तहको सरकार छ संघीय सरकार प्रदेश सरकार र स्थानीय सरकार भर्खर निर्वाचन सम्पन्न भएको छ नया नया जनप्रतिनिधिहरू निर्वाचित भएर चुनिएका छन् तर उनीहरू बेखबर छन् नत्र उनीहरूलाई जनतासँग मात्र भोटको आवश्यकता छ भोट लिइसकेपछि जनता मरोस् कुनै मतलब छैन भने आम जनताको जनगुनासो रहेको छ एबी न्युज खबरका लागि वैद्यनाथ यादव राजबिराज सप्तरी